नूतन कन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ आइ अहाँ सब लग उपस्थित भेलहुँ हँ। अपना सबके मिथिलामे सप्ता विपताके डोरा बन्हाइ छै, सब स्त्रीगण बन्है छथिन, जिनका बेटा रहै छै सेहो, जिनका नहि रहै छै सेहो, सबके देखने छियै हमसब। बच्चामे देखै छलियै गाममे से डोरा बान्है छलियै, लाल पियर डोरा बनै छलै। फगुआके दिन पुआ बनै छलैए, दूबि खोँटि कऽ आनै छलियै। धान शीश जे होइए धानके, ओकरा खोँटि कऽ आनि कऽ ओहिमे सँ हाथेसँ ओकर छिलकोइया छोड़ा कऽ चाउर रहै छलैए, एहि सबके धऽ कऽ तऽ आ बीचमे लोटा धरै छलखिन। आ हुनकर कथा हमरा पूरा तरह नहि याद अछि जे केना छै। आर किछु विस्तार हेतै तऽ हम अहाँ सबके आगाँके वीडियोमे जरूर जानकारी देब, लेकिन एहि वीडियोमे सप्ता विपताके कथा, सप्ता विपताके कथा लऽ कऽ हम उपस्थित भेलहुँ हँ। अहाँ सब गोटासँ कहऽ चाहब, जँ फेसबुक देखै छी, फॉलो नहि केने छी एखन तक, तऽ जरूर कऽ लिअ, आओर जँ यूट्यूब चैनल देखै छी, एखन तक सब्सक्राइब नहि केने छी, तऽ जरूर कऽ लिअ। नूतन कणके नामसँ अहाँ सबके दुनू जगह भेटत बहुत तरहक कथा, बहुत तरहक जानकारी आओर बहुत तरहक विध व्यवहारके सामान, सब चीज अहाँके हमरा चैनलपर भेटत। तऽ चलै छी, समय बहुत लऽ लेलहुँ। आब अहाँ सबके कहै छी जे आइ हम सप्ता विपताके कथा कहै छी। जँ कोनो गलती हुए तऽ माफ करब। सप्ता विपताके कथामे एकटा गाममे एकटा राजा रहथिन। राजाके नाम नल रहै आओर हुनकर रानी दमयन्ती नामके रानी रहथिन। हुनकर बेटा रहनि से रोहित नाम रहै। 5 वर्षके हुनका बेटा रहै। राजा रानी आओर हुनकर एकटा बेटा रहै, आओर नगरमे बहुत सुखी सम्पन्न नगरमे सब कोइ रहै। एक दिन अहिना होलीके दिन रहै, आ हुनकर जे चेरिया रहै, रानीके चेरिया जे रहै, से एलै अङ्गनामे लेटसँ। रानी कहलखिन, गे, आइ पाबनि तिहारके दिन छलै चेरिया, आ तू कते लेटसँ एलै हे, से आखिर कतऽ छलै हे? तऽ कहलखिन कि ये रानी, हम तऽ छलहुँ हँ सप्ता विपताके डोरा कथा सुनलहुँ, पूजा केलहुँ, डोरा बन्हलहुँ, देखियौ हाथमे देखू से बन्हने छी, आ आब एलहुँ हँ तऽ कनिक लेट भऽ गेल। कहलखिन, गे, ई कथीके डोरा छौ? कहलखिन कि अहूँ करू ये रानी, रोहित दास जे छथिन तकर दोसराइत एकटा भऽ जेतनि। रानीके जे बेटा रहथिन रोहित दास, तकर दोसराइत भऽ जायत। रानी कहलखिन, गे, तऽ आब हम कतऽसँ आनू गऽ? ओ अपनेमे सँ डोरा लऽ कऽ आ रानीके देलखिन। लाल पियर डोरा रहै, बामा हाथमे खूब नीकसँ बान्हि लेलखिन रानी, आओर भऽ गेलै। प्रात भेने राजाके खाना खाय लए जे रानी परसैत रहथिन, तऽ आब आँचर तऽ देहपर रहनि, लेकिन हाथसँ जे खाना परसलखिन तऽ हुनका बाँहिपर देख लेलखिन डोरा बान्हल लाल पियर। राजा कहलखिन कि ये रानी, सोना रूपा पहिरऽके तऽ अहाँके देहमे कतहु जगहे नहि बाँकी बाँकी अछि, आ ई लाल डोरा की पहिर लेलहुँ, लाल पियर डोरा पहिर लेलहुँ? खोलि कऽ की केलखिन राजा, हुनका हाथसँ खोलि कऽ आङ्गनमे फेक देलखिन। भऽ गेलै। प्रात भेने जे चेरिया एलै तऽ देखै छै डोरा फेकल छै। कहै छै, ये रानी, ये रानी, काल्हिखन एते पवित्र मनसँ अहाँ ई डोरा बन्हलहुँ, आइ एकमे शुभ बाढ़नि लगै, केना कऽ फेक देलहुँ? बड्ड अशुभ काम केलहुँ हँ। रानी की केलखिन, गंगा जलसँ ओकरा धो लेलखिन आ ओकरा 3टा गिट्ठा पारि कऽ हाथमे बान्हि लेलखिन। फेर प्रात भेने रातिमे राजाके खाना परसै छथिन तऽ देख लेलखिन राजा हाथमे बान्हल। रानीके कहै छथिन कि बड्ड जिद्दी छी अहूँ, लेकिन नहि रानी, अहाँके कहलहुँ जे डोरा तोरा नहि बान्हू हाथमे, लेकिन अहाँ तैयो ई डोरा बान्हि लेलहुँ हँ कहि कऽ ओ की केलखिन, हुनका हाथसँ डोरा तोड़ि कऽ दीप बारि देलखिन आ दीपके टेमीपर ओहि डोराके की केलखिन तऽ जरा देलखिन। डोरा जे जरा देलखिन तऽ सप्ता विपताके देहमे ढल ढल फोका भऽ गेलनि, पूरा देह फोका भऽ गेलखिन। सप्ता कहलखिन, गे बहिन विपता। कहलखिन, हँ कह। कहलकै, गे बहिन, देख तऽ रजवा रनिया कतेक दुख देलक, हमरा तऽ दीपक टेमीपर धऽ कऽ जरा देलक, से हमरा देख तऽ पूरा देहमे फोका भऽ गेलै। तऽ सप्ता कहै छथिन, विपता कहै छथिन, गे, नाशै काल विनाशै बुद्धि, रजवा रनियाके ने से आब दुखक दिन चलि एलै, तैँ तोरा एना केलकौ। कहलखिन, नहि, एकरा तऽ सचमे दुख बड्ड आब हेतै। दोसरका दिन रातिमे राजा सुतल रहथि। राजा जे सुतल रहथिन तऽ ई गेलखिन, केबाड़ी एना एना कऽ ढक ढकेलखिन, दुनू हाथ केबाड़ीपर धऽ देलखिन, दुनू हाथ एना कऽ, आ कहलखिन, रे राजा, सुतल छै कि जागल छै? राजा कहलखिन, नहि सुतल छी, नहि जागल छी, आ मोने मोने पछताइ छी। सप्ता विपता कहलखिन, लबारी दुख लेबह कि बुढ़ापा दुख लेबह? राजा कहलखिन, लबारी दुख देब तऽ देहमे शक्ति अछि तऽ काटि लेब, आ बुढ़ापा दुख देब तऽ केना काटब? सप्ता विपता तथास्तु कहि देलखिन आ ओहिठामसँ ओ चलि गेलखिन। हुनका गेलाके बादमे जाकऽ सप्ता विपताके कहर पड़ि गेलनि राजा रानीपर। राजा रानीके जे राजपाट रहनि सभटा छिन्न भिन्न भऽ गेलनि। खाना जे खाय लए हाथसँ जे छुबथिन से कंकड़ पाथर भऽ जाय, अन्न पानि, पानि छुबथिन ओहूमे कीड़ा पड़ि जानि। तीनू बहुत बहुत मतलब दुःखसँ पीड़ित होबय लगलखिन। दुःख एतेक नहि भऽ गेलै जे रानी की कहल, राजा कहलखिन जे आब कतहु जा कऽ काज कऽ कऽ आयब, दू पैसा हैत तखने तऽ मतलब खेबो करब। रानी कहलखिन कि हे राजा, जाहि नगरमे राजा बनि कऽ बैसलहुँ ओहि नगरमे केना कऽ अहाँ जन बोनिके काम करब, से चलू ई नगर छोड़ि दै छी, जतऽ नहि कोइ चिन्हैत हेतै ताहि नगर चलि जाइ छी। कहलखिन चलू सही अहाँ कहै छी। राजा रानी आ रोहिदास बेटा 5 सालके रहथिन, हुनका लऽ कऽ राजा रानी की केलखिन, विदा भेलखिन। रास्तामे चेरिया देखलखिन, कहलखिन कि ये रानी अहाँ जाइ छी, हमरा सबके कतऽ छोड़ने जाइ छी। रानी सोचलखिन जे लऽ जायब तऽ कतहु दुनू प्राणी जनो बोनिके काम करब तऽ कमतमे बेटाके देखरेख तऽ करत, से लऽ लै छी एकरो चेरियाके लऽ लै छी। फेर कहै छथिन सप्ता, गे बहिन विपता, तऽ कहै छै हँ बहिन सप्ता, गे देखी गे रजबा रनिया तऽ जाइ तऽ जाइ छौ आ सङ्गमे चेरियोके लऽ जाइ छै, एकरा तऽ राजसी सुख करऽके आदत छै। तऽ कहलखिन से कहीं भेलैए, एहन हुडी बसात उठेलखिन, चेरिया रहनि से कहाँ कतऽ चलि गेलै आ रानीके अहाँके रानी बे आ हुनकर बेटा रोहिदास आ राजा नल ई तीन आदमी अपन रहि गेलखिन। ओतयसँ बिता भेलखिन, बिता विदा भेलखिन तऽ जाइत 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 एकटा नगरमे पहुँचलखिन। तऽ कहलखिन कि से जाउ ने गाममे कतहु देखबै ककरोसँ किछो माँगिके लाउ गऽ। से बेटा कहलकनि कि जे हमरा बड्ड भूख लागल अइ रोहिदास। राजा गेलखिन तऽ देखलखिन सौत सतुआ जे कहै छियै अपना सब, से सतुआके एकठाम भोज लागै छै, लोकसभ बाँटि रहल छै। तऽ राजो गेलखिन, ओतयसँ सतुआ अनलखिन। सतुआ अनलखिन आ की केलखिन तऽ अहाँके आनि कऽ आ अथीपर धेलखिन, की कहै छै पत्तापर, पीपरके पत्ता रहै ओहि पत्तापर धऽ कऽ आ घोरि कऽ कहलखिन जे बेटाके देबै। तऽ रानीके मुँहमे मोनमे की अयलनि जे एहि हाथसँ रोहित दासके दूध भात खुअबै छलहुँ, केना कऽ ई सतुआ खायब। फेर सप्ता कहै छथिन गे बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, गे रजबा रनियाके रानीके देखी गे अखनो राजशिशु भोजके याद करै छौ। तऽ कहलकै इहो आहार नहि ओकरा अथी होबऽ देबै, ग्रहण होबऽ देबै। बस ऊपरमे बगुलाके रूप धारण कऽ लेलखिन आ ओहिपर बड़ गाछ अथी गाछ गाछके नीचाँमे रहथिन बैसल आ ओहिपर गन्दा कऽ देलखिन। आब ओ सतुआ केना खेथिन? ओहि सतुआके की केलखिन तऽ ओहिठनी माटि कोरि कऽ धरती तरमे गाड़ि देलखिन आ फेर ओतयसँ अहाँके से विदा भऽ गेलखिन। आ फेर आब जाइत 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 अहाँके बीच जङ्गलमे गेलखिन तऽ त्रिकोट नामक एकटा जङ्गल रहै, जाहि जङ्गलमे आगि लागि गेल रहै। आगि जे लागल रहै तऽ ओहि जङ्गलमे एकटा नाग रहै से जरैत रहै। तऽ नाग राजा नलके नाम लऽ कऽ से राजा नल हमरा बचाउ, हमरा बचाउ। रानी कहलखिन कि यौ राजा साहेब, बुझाइए अहाँके नाम धऽ कऽ कोइ बजबैए। राजा कहलखिन कि हमर नामके के आब जनतै, हमरा के याद करतै। फेर शान्त भऽ गेलखिन। फेर ओ राज नाग जे रहै से चिचियाइत रहै। कहलखिन नहि यौ अहीँके नाम धऽ कऽ अहाँ सुनियौ। देखलखिन ओ जे देखलखिन जे नागके देहमे आगि लागै छै, धड़कै छथिन, ताहिपर कराहि रहल छथिन आ हिनका बजबै छथिन। राजा नल की केलखिन, गमछा धेने रहथिन देहपर, ओहि गमछाके एना कऽ पानिमे भिजा देलखिन आ नागके देहपर फेक देलखिन। नाग बचि गेलै, नाग बचि गेलै, राजाके डसि लेलकै, राजाके डसि लेलकै। राजा कहलखिन कि ई की काम केलहुँ अहाँ, जे हमरा अहाँ डसि लेलहुँ, अहाँके हम बचेलहुँ, अहाँ हमरा डसि लेलहुँ। तऽ फेर कहलखिन कि देखू हम अहाँके बचेबे केलहुँ हँ। नाग कहलखिन, कहलखिन ई कोन बचनाइ केलहुँ। कहलखिन अहाँके जेहन रूप छलए ई रूप देख कऽ कोइ भीख नहि दैत अहाँके आ जन बोनिके कामो नहि देत, अहाँके देह कारा काली काला पड़ि गेल, पूरा देह कारी कऽ देलखिन राजाके। तऽ एहि रूप देख कऽ अहाँ कतहु जायब तऽ अहाँके जन बोनिके काम देत, कतहु भीखो देत। कहलखिन ठीक छै। ई कहि कऽ ओतयसँ अपन विदा विदा भऽ गेलै। ओतयसँ जखन जाइत रहथिन जाइत रहथिन तऽ देखलखिन एकटा बहुत बड़का नदी छै, ओहि नदीके पार केना करथिन। आब ई राजा रानी सोचऽ लगलै जे केना पार करब। राजा कहलखिन चिन्ता नहि करू, अहाँ अपन हाथके कङ्गन खोलू, एहि कङ्गनसँ हम एहि जङ्गलमे सँ से अथी सब लकड़ी सब जे छै से काटै छी आ एकटा चाँचर जकाँ बनबै छी। ओही कङ्गनसँ लकड़ी काटि कऽ आ चाँचर जकाँ बनेलखिन आ बना कऽ आ ओहिपर की केलथि तऽ तीनू गोटा बैसि गेलथि, राजा रानी आ ओ अपने से बैसि गेलथि। बैसि जे गेलखिन तब राजा रानी देखै छथिन बैसल अपन बेटाके कोरामे लेने आ नावमे धीरे धीरे जाइत। सप्ता कहै छथिन, गे बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, देखी गे रजवा रनियाके कोनो एहन बड़का दुख तऽ नहिए पड़लै, एतबो दुख छै तैयो देखी बेटा कोरामे लेने छै आ दुनू झिहरि खेलाइ छौ गे। तऽ कहलखिन, से कहीं हो हेतै, हम से तऽ होबहे नहि देबै, विपता कहलखिन। बस विपता की केलखिन, फेर एकटा मूसके रूप धऽ कऽ ओहि पानिमे उबडुब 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 करऽ लगलखिन। राजा कहै छथिन कि अथी रानी कहै छथिन कि यौ देखियौ, एकटा मूस जे छै से पानिमे उबडुब उबडुब करै छै, से एकरा नहि होइ छै तऽ लऽ लियौ, प्राणो रक्षा भऽ जेतै, कखनो कालके रोहितदास खेलो लेथिन हुनकर बेटा। राजा की केलखिन, छानि कऽ ओहि जतऽ बैसल रहथिन ततऽ धऽ देलखिन। मूस की केलकै, धीरे धीरे कुतरैत कुतरैत एतेक टाके नहि कुतरि देलकै जे रोहिदास बेटा जे रहै से ओहि पानिमे चलि गेलै। आब राजा रानी छाते रानी बड्ड कानऽ लगलखिन, खूब विपत्ति जेहन कहै छै ने घोर विपत्ति, कानऽ लगलखिन। राजाके कहलखिन कि यौ राजा साहेब, एतेक दुःख देलहुँ, लेकिन बेटा सङ्गमे छलए ने, अहाँ छलहुँ सङ्गमे तऽ नहि दुःखक एहसास होइ छलए, लेकिन आइ तऽ हमरा दुःखक अन्ते नहि होइ जे हमरा जे बेटा छलए सेहो बेटा लऽ। फेर सन्तोष राजा बन्हेलखिन आ सन्तोष बना कऽ कहलखिन कि जे जँ हमर अपन असल बेटा हैत ने तऽ कहियो ने कहियो जरूर हमरा मिल जायत, कहि कऽ चलू आब की करब। फेर रानी की कहै छथिन, आब कतऽ जायब, से अहाँके कोनो कोइ सगा सम्बन्धी नहि यऽ? तऽ राजा कहलखिन, छै ने, हमर जसो बहिन अछि। बहिन हुनकर एकटा रहनि जकर नाम जसो बहिन रहै। कहलखिन, चलू हुनके ओतऽ। राजा गेलै दुनू प्राणी से हुनका ओतऽ। हुनका ओतऽ जे गेलखिन तऽ देखै छथिन कथी जे दा ओहि गाममे भोज भण्डारा बहिनके ओतऽ भऽ रहल छै। दासीके देखलखिन तऽ राजा कहलखिन कि से जा कऽ कहियौन गे हमर बहिन जसो बहिनके जे हुनकर भाय भाउज आयल छै। दासी कहऽ गेलखिन कि ये रानी, से अहाँके भाय भाउज आयल अछि। तऽ कहलखिन, गे कते अल कते दल? तऽ कहलखिन, नहि अल नहि दल, खाली भाय भाउज अछि। तऽ कहै, भक, हमर भाय बहिन भाउज ओहन हैत, बिना अल दलके हमर भाय भाउज आयत? से जो अथीवला कथी कहै छै भूसल खानामे दह बैसल आ दऽ दही आ एक कटिया पानि आ एकटा एक आँटी से खर दऽ भी जौर बँटतै, बैस कऽ की करतै, कमतीमे ओतबो काम तऽ करत आयल तऽ। एकटा कटियामे पानि आ ओ की केलखिन तऽ एकटा आँटी, जे आँटी कहै छै अपना सबके जे खर जे बन्हाइ छै तेकर आँटी, से लऽ कऽ घरमे धऽ देलखिन। आब दिन भरिके रातिमे भोज भण्डारा सभटा भेल, सभ खेलक पीलक, सभ चीज केलक, लेकिन आ राति जे भेल तब जाकऽ बहिन हुनकर अपन दासीसँ पुछै छथिन, गे चिड़िया, कह तऽ केहन भेलै भोज भात? ये बड्ड नीक भेल, लेकिन एकटा काज नीक नहि केलहुँ। कहलखिन, कथी? भाय भाउज जे आयल अइ तकरा अहाँ पानिओ नहि पुछलियै ने? तऽ कहै छै, गे एखन तू याद केले हे, दिन कहिते ने देखी किछो छै भनसा घरमे तऽ जाकऽ दऽ अबही गे। गेल तऽ किछु नहि बचल रहै, खखरल बटोरल एतेक भात आ मसुरीके दालि रहै। जा कऽ दासी लऽ कऽ देबऽ गेलखिन, देख कऽ राजाके आँखिसँ दहो बहो लोर गिर गेलै। रानी खूब फुटि फुटि कऽ कानऽ लगलखिन। कहलखिन, हे धरती फाटू, एहि जगहपर हम एहिमे सौंपि दै छी, जहिया कहियो अहाँ लग आयब तऽ जरूर अहाँ हमरा अपन साक्ष्य देखायब। से कहि कऽ अहाँके की भेलै, ओतयसँ राजा रानी चलि गेलखिन। आब ओतयसँ जखन राजा रानी गेलखिन जसो बहिन ओतय जा कऽ, तकरा बाद जा कऽ से कहलखिन, आब कतय जाउ? तऽ कहलखिन, चलू एकटा हमर दोस्त अछि, हमरा बड्ड मानैए, चलू ओही दोस्त लग जाइ छी। ओहि दोस्त लग गेलखिन। जखन ओहि दोस्त लग जाइत रहथिन, जखन दोस्त देखलकनि दोस्त अपन राजाके आ हिनका, तऽ जहिना आदर संस्कार प्रेम हुनका पहिले करै छलनि ओहिना एलखिन, पएर धोलखिन, आसनपर बैसेलखिन, 56 व्यञ्जन जे खाइ छथिन से हुनका आगाँमे परसलखिन। बे सप्ता कहलखिन, गे बहिन विपता, तऽ हँ बहिन सप्ता, देखी गे राजा रानीके तऽ सब राजसी सुख भेट गेलौ, खाना भेट। कहलखिन विपता, कहीं एकरा हम ग्रहण करऽ देबै? से तऽ कहियो नहि हेतै। जतेक कर खाथिन ततेक करमे केश पड़ै, जतेक कर खाथिन केश पड़ै, थुकरि देथिन, थुकरि देथिन। देखलखिन रानी, की देखलखिन, दोस्तिनीके गराके मोतीके माला टूटि गेल। कहलखिन, माला लाउ, हम गाँथि दै छी, हम तऽ बैसले छी। देलखिन गाँथऽके लेल, बड्ड सुन्दर माला गाँथि देलखिन रानी। आब फेर कहै छथिन सप्ताह, गे बहिन विपता, तऽ हँ बहिन सप्ताह, तऽ देखी ई जे एते सुन्दरसँ मोती माला गाँथि देलकैए तऽ कहीं दोस्त एकरा एतै नहि राखि लै, तऽ से तऽ हम थोड़े होबऽ देबै, कहि कऽ बगुलाके रूप धारण कऽ कऽ आ सत्ते मोती रे टुप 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 सभटा ओ खा गेलै। आब रानीके कच्छामे कानऽ लगलखिन। राजा एलखिन, की भेल ये? तऽ कहै छथिन कि बाप रे, बड़का चोरीके आब एग्जाम हमरा पर लागि जायत। कहलखिन किया? कहलखिन सभटा मोती बोकला खा गेलै, आब हम की करू? तऽ कहलखिन चलू एतऽसँ। चुप्पे चापे दोस्त लगसँ से विदा भऽ गेलखिन। आब जे ओतऽसँ विदा भेलखिन तऽ रानी खूब हतो पियास भऽ कऽ कानैत रहथिन आ कहलखिन कि आइ हमरा मोन करैए अपन पलङ्ग, अपन राजमहलमे अपना पलङ्गपर सुतितहुँ आ चेरिया हमर पएर दबाबैत आ एकटा चेरिया हमर चौर डोलाबैत। राजा कहलखिन राजमहल तऽ नहि छै, आउ हमरा जाँघपर सुतू अहाँ, हम अहाँके चौर डोला दै छी। राजा की केलखिन, एना कऽ अपन जाँघ बिछा देलखिन आ ओहिपर की केलखिन तऽ अपन हुनका घरवालीके सुता लेलखिन आ सुता कऽ आ गाछमे पानिमे पत्तामे पानि धऽ देलखिन, ओहिमे हल्का सा छेद कऽ देलखिन आ हुनका पएरपर ठोपे ठोपे पानि गिरनि। तऽ कहलखिन बुझबै जे पानि जे गिरैए ठोपे ठोपे तऽ बुझबै जे हमरा चेरिया पएर दबबैए। अपन जे गमछा रहथिन गरदनपर धेने ओहिसँ हुनका खूब नीकसँ चर डरबथिन आ रानी अपन खूब सुखसँ सुति गेलखिन। फेर देखै छथिन सप्ता तऽ कहै छथिन गे बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, तऽ गे राजा रानीके तऽ बड्ड सुख छौ, देखही गे एहनोमे राजा अपना रानीके जाँघपर सुतेने छौ। तऽ कहलखिन विपता से कहीं होबऽ देबै, बस एकरा आब की करू, एकरा दू चित दू मति कऽ दै छी। सेहे केलखिन, राजाके चित एहन कऽ देलखिन जे अहाँके की केलखिन रानी से सुतले रहथिन हुनका जाँघपर सँ उतारि देलखिन आ हुनका लऽ जा कऽ की केलखिन तऽ अथीपर धऽ देलखिन, नीचाँमे सुता देलखिन आ जाय लगलखिन। लेकिन ओ की केलखिन आँचरमे लिख देलखिन जे पूब मुँहे जायब तऽ राजा मुँहे जायब आ पच्छिम मुँहे जायब तऽ भाय मुँहे जायब, से कहि देलखिन। रानीके नीन्द जखन टुटलनि, नीन्द जे टूटै छै तखन जा कऽ से रानी आब देखै छथिन जे राजा नहि छथि। खूब कानऽ लगलखिन, बाप रे हतो पियास भऽ कऽ कि जे आब हम कतऽ जाउ कहि कऽ। रानी कहलखिन बाप रे बाप एहिसँ बेसी दुःख कते हेतै, आब हमरा राजो छलथि बेटो चलि गेल राजो चलि गेलथि। पोछैत रहथिन आ अपन आँचर एना कऽ लऽ कऽ नोर पोछैत रहथिन। तब नोर पोछिते पोछिते राजाके लिखल आँचरमे पढ़ि लेलखिन जे पूब मुँहे जायब तऽ राजा मुँहे जायब आ पच्छिम मुँहे जायब तऽ भाय मुँहे जायब। रानी की केलखिन तऽ अपन राजा मुँहे जायके लेल उठि गेली। आब एम्हर राजा जे रहथिन से राजा अहाँ की केलखिन से जा कऽ आ गाममे ओहीठाम ओहिसँ कनिक आगाँ जा कऽ गाममे गेलखिन आ गाममे से सभके कहथिन हमरा काममे राखि लिअ, काममे राखि लिअ। तऽ अहाँके राजा एकटा से मसबासीके ओतऽ गेलखिन तऽ ओतऽ देखलखिन कथी जे हिनका देख कऽ कहलकै कि हमरा काममे राखि ले। कहलखिन कोन काम तू करबै? तऽ कहलखिन कि जे हमरा खर पतार अथी घास काटि कऽ आनि देब, खर पात आनि देब, लकड़ी आनि देब, गाय महीँस रहै ओकरा से सब सभटा देखरेख कऽ देब। कहलखिन ठीक छै रह। राजा ओहिना रहि गेल आ ताबतमे रानियो ओही नगरमे पहुँच गेल। रानी पहुँचल तऽ रानी अहाँके से जाइत जाइत एकटा कानूनके कानूनियाके अङ्गनामे गेल तऽ कहलकै कि से हमरा एकटा हमरा राखि लिअ काजमे। तऽ कहलखिन तू कोन काज करबै? कहलखिन हम खोपा जूड़ा बान्हि देब रङ्ग बिरङ्गके आ हम पूजाके बर्तन सराइ माँजि देब आ अहाँके सभ काम कऽ देब, जे कहब से कऽ देब। तऽ ओहो कानूनिया राखि लेलखिन। राजा काजपर गेलथि तऽ खर्रा लऽ लेलथि, छिट्टा लऽ लेलथि, जाइ छी खर पत्ता खर्रऽके लेल। खर्रा जकरा अपना सभ कहै छी खर्रा, एखन नहि बुझथिन, एखन झाड़ू कहै छी, ताहि जमानामे लकड़ी सभके अथी कऽ कऽ खर्रा कहै छलै। खर्रा लऽ कऽ गेलथि, खूब टलिया लेलथि, एतेक ऊँचके पत्ता टलिया लेलखिन। फेर सप्ता बिपता देखै छथिन तऽ कहै छथिन गे बहिन सप्ता, तऽ की बहिन बिपता गे, एतेक जे देखही राजा रानी जे ई टलिया लेलकौ हँ, एहिमे तऽ एकरा फेर राखि लेतै कहि कऽ। तऽ कहलखिन से कहीं होबऽ देबै। सभटा पत्ता एहन हवा उड़ी उठलै, सभ पत्ता उधिया कऽ चलि गेलै। आ की केलखिन जे ओ जे खर्रा जे रहै से साँप भऽ गेलै आ छिट्टा जे रहै से बाघ भऽ गेलै आ उएह उठि कऽ हिनका काटऽ दौड़लै। राजा दौड़ल दौड़ल एलखिन आ ओहि अङ्गनामे हुनका लग मसबा से कहलखिन कि से हमरा एना एना केलहुँ हँ, हम तऽ बड्ड पत्ता छलहुँ हँ खरड़ने, लेकिन ओ खर्रा साँप भऽ गेल आ छिट्टा बाघ भऽ गेल। कहलकै भक कहीं कहींके रे, एहनो कहीं भेलै जे छिट्टा कहीं बाघ भऽ जेतै आ खर्रा साँप भऽ जेतै? नहि काज करऽके मोन छलौ तऽ तू एले कथी लए? तोरा बैसल हम तोरे खाय लए देबौ, जो भाग एतऽसँ। ओतऽसँ राजा चलि गेला। एम्हर रानी जे गेलखिन पूजाके बर्तन माँजऽके लेल तऽ पूजाके बर्तन माँजैत रहथिन, खूब झलका कऽ पूजाके बर्तन मजलखिन। से देख कऽ रानी ओ सप्ता कहै छथिन गे बहिन सप्ता, तऽ की बहिन बिपता, तऽ देखही गे राजा रानीके कतेक सुख छौ, रानी तऽ एते साफ जे बर्तन मँगतै तऽ एकरा तऽ राखि लेतै। तऽ कहलखिन से कहीं भेलै? फेर बिपता की केलखिन, एकटा माछके रूप धारण कऽ कऽ हुनकर जते बर्तन रहै सेहे गिर गेलखिन। ओ दौड़ल एलखिन, कहला कि से ये सभटा बर्तन तऽ माछ खा गेलै। तऽ कहै छै गे, आइ तऽ तक दुनिआँमे नहि सुनने छलै जे माछ बर्तन खाइ छै। भाग एतऽसँ, भगा दे। राजा गेलथि दौड़ल तऽ तेली ओतऽ गेलखिन। तेलीके कहलखिन कि से हमरा कामपर राखि लिअ। तेली कहलकै, तू कोन काम करबै? कहलखिन, अहाँ जे काज कहब से काम करब। कहलकै, ठीक छै, रहि जो। आ ई अहाँके कथी नाम छै, अथी रानी अहाँके फेर दोसर ठनी जाइ छथि तऽ लखीरा नामके एकटा जनानी रहथिन, ओकरा कहलखिन, हमरा कामपर राखि ले। कहलखिन, ठीक छै, रह, तोरा राखि लै छियौ। रखलखिन तऽ आ लखीरा नाच गान करऽवाली रहथिन। एक दिन ओही गाममे एकटा जे ओहि गामके राजा रहै, तकरा पुत्र नहि रहै एकोटा, पुत्रहीन रहै ओ राजा। मरि गेलै राजा, ओ पूरा गाम राजा बिना तऽ गाम नहि चलतै। तऽ सब कोइके बैठक भेलै। बैठकमे भेलै जे हाथीसँ हमसब राजाके चयन करब। हाथीके सूरमे माला पहिरा देबै आ कहबै कि जे जकरा पहिरेतै से एकरा हमसब राजा मानबै। भऽ गेलै ई बात। तेलिया लग जे राजा रहै सुनल तऽ राजाके कहलकै कि, राजा कहलकै तेलियाके जे हमहूँ जायब ओहि सभामे। तऽ कहलखिन, रे रे, तू सपना देखै छै जे तूहूँ राजा बनि जेबै? एते बड़का बड़का धुरन्धर ओतऽ आयल तऽ तू राजा बनबे? फेर ओहिठाम कोनो बूढ़ बुजुर्ग रहथिन तऽ कहलखिन, छोड़ि दियौ, की हेतै? कहबे केलकैए ने, लऽ चलू एहिमे। हिनका लऽ गेलखिन, जा कऽ हुनका से की कहै छै गेलथि। एम्हर जे रानी रहथिन से ई लखीरा घरमे काम करऽ लगलखिन। आब रानी की केलखिन अहाँके, काम करैत रहथिन तऽ राजा जे गेलथि ओहि सभामे तऽ हाथी घुमैत घुमैत गेलै आ एहि नल राजा जे रहथिन हुनका माला पहिरा देलखिन। भरि गाममे सब है, तेलियाके नौकर कहीं राजा बनलै, भाकी राजा बे अथी हाथी पागल भऽ गेलै, पागल भऽ गेलै। दोसर सते होत आ राजाके मारि पीट कऽ कहलकै, तू भाग एतऽसँ। राजा एकटा बहुत विशाल गाछ रहै, ताहिके पाछामे नुका रहल अपन। आ फेर दोसर बेर हाथीके देलकै, ओहो खोजैत खोजैत आदमीके मारैत पीटैत लतरैत मतरैत ओही राजा लग गेल आ ओकरा जाकऽ पहिरा। तऽ तब गामके बुजुर्ग सब कहलखिन जे आदमी ने पक्षपात करै छै, जानवर तऽ पक्षपात नहि करै छै, जरूर इहे हेतै राजा, कोनो देशके राजा हेतै। किएक तऽ तेलिया जे छै से तेलियाके घरमे कोनो सब दिनसँ थोड़े छलियै तेली बनल, जरूर कोनो गामके राजा हेतै, ताहि लऽ कऽ एकरा से एना भेलै। तब ओकरा राजा बना देलखिन। आब राजा बनि गेल। आब ई लखीराके घरमे रानी काम करैत रहथिन। एक दिन हुनका से राजा कहलखिन अपन मंत्री सबके जे एहि गाममे कोनो नाच गान करऽवला नहि छै मनोरञ्जनके? तऽ कहलखिन, छै कि, लखीरा छै से बड्ड नीक नाच गान करै छै। तऽ कही आइ साँझमे हम ओकरा ओतऽ जेबै। लखीराके समाद देलकै जे तोरा ओतऽ हीरा मोती सबटा भरि थारी लऽ कऽ पठेलखिन राजा जे ई रखी आ हम अयबौ साँझमे तऽ तू नृत्य करिहे हमरा आगाँमे। कहलखिन, ठीक छै। ओहिसँ पहिले ई राजाके जे राजा पहिरेलखिन ताहिसँ पहिले हम कनि छुटि गेला, बीच आगाँ बढ़ि गेलहुँ, माफ करब। ओहिसँ पहिले लखीरा जे काम करऽ लए गेलखिन लखीरा घरमे रानी, तऽ पानि भरऽ लए गेलखिन, चेरियाके काम करैत रहथिन। तऽ चेरियाके काम करऽ कालमे देखलखिन, इएह फागुन महिनामे होलीके दिन सब गोटा डोरा बन्हैत रहथिन। तऽ लखी ई रानीके मोनमे की भेल, इएह डोरा बन्हने हमर दिन एहन भऽ गेल रहए जे आइ हम 12 बरससँ दुःख काटि रहल छी कहि कऽ। तैयो हुनका मोनमे भेलनि जे हम फेर सप्ता विपताके डोरा बन्ही। ओहिठनी ओ जनानी सबसँ डोरा लेलखिन, पुआ लेलखिन आ कथा सुनलखिन, पूजा केलखिन, हाथमे डोरा बन्हलखिन। डोरा बन्हिते सप्ता विपता प्रसन्न भऽ गेलखिन। प्रसन्न भऽ गेलखिन तऽ घैला जे रहै माथपर धेलखिन से भऽ गेलै सोनाके आ गेरली जे रहै से हीराके भऽ गेलै। आ देहमे तऽ खूब गहना गुड़िया पटोर पहिर लेलखिन। लखीरा लग ठाढ़ भेलखिन। लखीरा कहलखिन, गे, कोन मनसाके पटिएलै जे तोरा एतेक सोना रूपासँ भरि देलखिन? तऽ कहलखिन, हे, एहन बात नहि कहू, हमरा सप्ता विपताके विपत्ति पड़ल छलए, आइ हमरा सप्ता विपताके विपत्ति सभटा माफ कऽ देलथि, पूजा केलहुँ तैँ हमरा ई देलथि हँ। तऽ कहै छथिन लखीरा कि जे गे, तोरा देहमे ई साड़ी नहि नीक लगै छै, एतेक सुन्दर पुतली पटोर से तू एना कर, ई साड़ी हमरा दऽ दे कहि कऽ। कहलखिन, लऽ लिअ। फेर दोसर पहिरै छथिन, ओहो साड़ी पटोर भऽ जाइ छै। तेसर पहिरै छै तऽ कहै छथिन, एना करू, अहीँ हमरा अपना हाथसँ पहिरा दी, हम तऽ छुए छी तऽ पटोरे बनि जाइ छै। एहि तरहे जखन केलखिन तखन ओ हाथीवला कथा रहै जे हाथी हुनका सूँढ़मे पहिरेलखिन, तब राजा बनलखिन। तब लखीराके ओतऽ कहल गेलखिन। आब तऽ राजाके दिन पलटते, राजा बनि गेलखिन। तब सप्ता विपता कहलखिन कि से गे, रानीके तऽ राजा केना भेटतै आब? तऽ कहलखिन कि से तऽ बड्ड दिक्कत छै, लेकिन भेटऽ तऽ पड़तै। ई तऽ लखीरा लग जाइ छी तऽ एकर तऽ अथी नहि, धर्म नहि भ्रष्ट करऽके चाही। लखीराके जखन साँझमे आबऽके बेर भेलै, पेटमे की केलखिन, सप्ता विपता घुसि गेलखिन आ सप्ता विपता एते ने पेट हुनका दर्द करऽ लगलै। तऽ लखीरा रानीके कहै छथिन, गे रानी, अथी गे, से राजा आबै छथिन ने तऽ तू ने ओकरा से पएर हाथ धो कऽ बैसबिहे आ हम ने अबै छी कनि बाड़ीसँ। गेलखिन। आब एम्हर राजा एलथि तऽ पाएर परातमे पानि अनलथि आ पानि आनि कऽ हुनकर पएर जे धोइत रहथिन तऽ पएरमे रुद्रके चेन्ह रहनि राजाके। रानीके नजर पड़ि गेलै। रानी कानऽ लगलखिन। आँखिके लोर जे राजाके पएर पर पड़लै तऽ कहै छथिन, गे तू केहन छै, 12 बरस पर हमर दिन पलटल आ तू हमरा पएर पर लोर गिरेले है कहि कऽ। तऽ रानी कहै छथिन कि से हम कनलहुँ हँ नहि, से हम ने दमयन्ती छी राजा, आ देख कऽ हमरा आँखिसँ लोर लोर गिर गेल। राजा लग जेना कऽ मुँह उठेलखिन, रानीके चिन्ह गेलखिन। कहलखिन, तू चिन्ता नहि कर, हम काल्हिखन आबि कऽ तोरा अथी डोली लऽ कऽ एबो आ तोरा लऽ जेबौ। कहलखिन, नहि, अहाँ जे चलि जेबै अखन तऽ हमरा लखीरा कहतै जे तू किया जल्दी भगा देल। कहलखिन, लखीराके चिन्ता नहि कर, ओ धनके लालचमे छै। ओ जतेक धन मङ्गतै तकर हम 4 दोबर देबै। ओकर सम्पत्ति एतेक देबै जे ओ बजतौ नहि तोरा, तू नहि चिन्ता। राजा एहि तरहे चलि गेलखिन। लखीरा एलै, कहै छै, गे तू राजाके बात पठाइयो देले आ जे धन सम्पत्ति लेले से तूही लऽ लेले। तऽ कहलखिन, हम किछु नहि लेने छी, अहाँके जे दऽ गेलथि हे या देखू सभटा धएल अछि अहाँके कहि कऽ। प्रात भेने फेर सब कहलखिन जे लखीराके जे नौकरानी छै तकरा रानी बना कऽ राजा रखतै। सब कहलकै, छैहे कि गाममे जखने तेलिया राजा बनलैए तऽ एहने एहने काम करतै। रानीके बजबऽ लबऽ लए एलखिन तऽ गामके लोक, ओही गामके लोक कहलखिन कि जखन तेली लग नया आयल रहै नौकर, ओ कोनो देशके राजा रहै तैँ बनलै, आ इहो तऽ नयेमे आयल छलै। भऽ सकै कोनो बिछड़ल राजा रानी हेतै से मिलान छै। किया तू सब गारि पड़ै छी? राजा एलखिन, रानीके लऽ कऽ गेलखिन। रानी कहलखिन, 12 बरससँ दुनू अलग छलहुँ हँ तऽ किया नहि परीक्षा लऽ लिअ, अग्नि परीक्षा लऽ कऽ जे कोनो दाग तऽ नहि यऽ हमरा दुनूके जीवनमे। रानी की केलखिन, अग्निमे प्रवेश केलखिन। रानी खूब सुन्दर रूप लऽ कऽ निकललखिन ओहिमेसँ, खूब सुन्दर रानी, गहना गुड़िया कपड़ा लत्ता पहिरने। राजा प्रवेश केलखिन, ओहो खूब सुन्दर रूप जे हुनकर पहिले रहै से भऽ गेलै। हुनकर धोतीके खूट कनिक जरि गेलै। किएक जरि गेलै? लखीराके जे देखने रहथिन राजा तऽ हुनका कनिक नेचर अथी भऽ गेलै जे एकरा साथ मतलब करब, ताहि लऽ कऽ कनि खूट हुनका जरि गेलै। एहि तरहे की कहलखिन रानी जे एहि नगरमे जे रहब तऽ सभ तेलिए राजा कहत, अपनो नगर तऽ अछि, तऽ चलू अपने नगरमे आ जे सम्पत्ति छै से राजमे सबके बाँटि दियौ। सभटा राजपाट जतेक रहै सबके गाममे बाँटि देलखिन आ अपन नगरके लेल राजा फेर अहाँके विदा भेलखिन। विदा भेलखिन, सबसँ पहिले बहिन लग गेलखिन। बहिन लए की केलखिन, नूपुर बना लेलखिन आ दोस्त लए मोतीके माला बना लेलखिन। बहिन लग जे गेलखिन तऽ दासीके कहलखिन जे दासी कही गऽ से जसोमति बहिनके जे हम अथी हुनकर भाय अयलनि हँ। गेलखिन चेरिया, कहला कि ये से अहाँके भाय भाउज आयल गे, कते अल कते दल, बाप रे बाप बड्ड अल बड्ड बड्ड दल लऽ कऽ हाथी घोड़ा सब लऽ कऽ अहाँके भाय आयल। दौड़ल गेलखिन बहिन। बहिन जाकऽ हुनका स्वागत आगत कऽ कऽ घरमे अनलखिन। भाय की केलखिन, पायल जे रहै नूपुर से पहिरा देलखिन। खूब छम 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 कऽ कऽ बहिन अपन भायके स्वागत करैत रहथिन तऽ अहाँके ओहीमे सँ से ओहि आवाज निकलै छै, ओ नूपुरमे सँ आवाज निकलै छै जे विपत्तिके मारल एलहुँ ननदीके घर आ ननदी केलक बड्ड अपमान। विपत्तिके मारल एलहुँ ननदीके घर आ ननदी केलक बड्ड अपमान। सुनि कऽ ने हुनका बड्ड मोनमे दुःख भेलनि। कहै छथिन आब बुझथिन नहि तऽ ओ जाकर भाउजके कहलखिन कि कि देखियौ ये की बजै छै एहिमे। तऽ कहलखिन, जे केने हैब सेहे ने बाजब। कहलखिन, की केने छी हम? तखन कहलखिन, चलू घुसलखानामे। घुसलखानामे गेलखिन आ जाकऽ से कहलखिन धरतीके फाटक एलै। ओ जे देखलखिन मुसरीके दालि आ जरल जराठी भात, ओहीठाम बेहोश भऽ जाइ छथिन जसोमति बहिन। राजा कहै छथिन, चलू एतऽसँ। रानी कहै छथिन, 12 बरस पर दिन पलटल आ सहोदराके वध कऽ कऽ केना कऽ जायब? हिनका तऽ जियाबऽ पड़तै। राजाके कंगुरिया आङ्गुरमे अमृत रहनि, छीट देलखिन, जसो बहिन जी गेलखिन। ओतऽसँ दोस्त ओतऽ गेलै। दोस्त जहिना पहिले आदर तहिना आदर सम्मान केलखिन आ मोतीके माला हुनका देलखिन, पहिरेलखिन। तही ठनी फेर बगुला बनि कऽ सप्ता बिपता एलखिन आ जते मोती रहै सभटा उगलि देलखिन। ओकरा बाद ओतऽसँ फेर ओ विदा भऽ गेलथि। विदा भेलथि तऽ उहे नगरमे जतऽ सतुआ पहिले हुनका एकठनी जाय बेरमे जतऽ सत्तू बँटने रहथिन, सत्तू कहलखिन, राजा जाइ छी तऽ हमरो किछु देने जायत। कहलखिन, तू तऽ विपत्तिमे बड्ड दुःख देने छै हमरा, तऽ तोरा की कहियौ, जे कोइ खेतौ तकरा कहुना करबिही तऽ गैस बनबे करतै, कण्ठ डाह देबे करतै। ओकरा बाद जाकऽ से अथीके गुल्लरिके गाछ देखलखिन। गुल्लरि गाछके देख कऽ, गुल्लरि गाछके देख कऽ कहलखिन कि से गुल्लरि पर कंगन रहथिन फेकने जे गुलर देख कऽ हमरा बड्ड मोन करै खाय लए, तऽ कंगन लटकि गेलै। तऽ गुलरके कहलखिन कि जे तोहर फल तऽ बड्ड सुन्दर हेतौ, लेकिन तोरा भीतर कीड़ा भऽ जेतौ, आ कंगनके गिर गेलनि। फेर साँप रहै, साँप कहलखिन राजा साहेब जाइ छी तऽ हमरो किछु कहू। कहलखिन कि तोरा इएह सजा छौ जे तोरा जे देखतौ से मारि देतौ, तोरा बचेतौ कोइ नहि। किएक तऽ जखन राजा बचेने रहथिन तऽ हुनका अथी खा कऽ लेने रहथिन, मतलब खा लेने रहथिन। एहि तरहे सबके जकरा जाइत कालमे जतेक चीज लेने रहथिन सबके पलटाबैत राजा एलखिन अपना महलमे। अपना महलमे एलखिन, जहिना राजपाट रहनि सब चीज रहनि धयल। राजा कहलखिन कि हुनका की कहै छै, गामके मलाह सुनलखिन जे बड़का राजा एलखिन हँ, तऽ ओ ओहि दिन हुनका जालमे बहुत बड़का माछ पटलनि। ओ माछ लऽ कऽ एलखिन भेँट करऽ लए जे हमर राजा साहेब 12 बरसपर लौटलथि हँ। तऽ कहलखिन रानीके कि से ये रानी जाउ, आइ खूब नीकसँ प्रेमसँ माछ भात बनायब आ खायब कहि कऽ चेरियाके कहलखिन, गे चेरिया, माछ काट, ताबे हम दोसर काम करै छी। चेरिया गेलै माछ काटऽके लेल, तऽ ओहिमे सँ रोहित दास कहै छै से गे दासी, गे चेरिया, गे चेरिया, से कनखुर पकड़िहे आ धर धऽ कऽ उदारिहे, रोहित दास एहीमे छै। रानीके दौड़ल गेलखिन, कहला कि ए ई माछ तऽ बजै छै। तऽ कहै छै, गे चेरिया, अही तोरा किछु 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 कहलासँ हम 12 साल दुःख करले, माछ कहीं बजलैए? तू फेर हमरा ओहिना ने कहलकै। नहि ये, तऽ एना करू, दोसर काम जे से हमरा दिअ, माछ अहाँ अपने काटू। माछ काटऽ लए गेलथि रानी, तऽ कहै छथिन, माँ माँ माँ, कनखुर धरब आ नहुँसँ ओदारब, रोहित दास बेटा एहीमे छी। रानीके दिल खुश भऽ गेलनि। जहिना कहलखिन तहिना कनखुरा धऽ कऽ, माछ कोइ काटै छै तऽ कनखुर एक साइडसँ धऽ कऽ ओकरा उदारै छै, ओहिना उदारलखिन। रोहित दास बेटा खूब सुन्दर सनके निकललखिन। भरि गाममे हल्ला भऽ गेलै जे माछके पेटमे सँ बच्चा निकललैए। बस ओ की केलखिन, भरि एकटा ओहीठाम गाममे एकटा मलाह रहै, ओकरा बेटा नहि रहै। कहलकै, हमरे बेटा कनि दिन पहिले ही पोखरिमे डूबिकऽ मरि गेल, हमरे बेटा अछि, राजा साहेब न्याय कऽ दिअ। राजा की केलखिन, रानीके ठाढ़ कऽ देलखिन आ ओहि कात मलाहिनके ठाढ़ कऽ देलखिन आ बीचमे रोहिदासके ठाढ़ कऽ देलखिन आ कहलखिन कि जकरामे सत्य हेतौ, जेकर दूध रोहितदासके मुँहमे जेतै, ओकरे बेटा हेतै। सप्ता विपताके तऽ दिन पलटाबऽके रहनि। रोहित दासके माय जे रानी जे रहथिन से 12 बरससँ साथी हुनकर सुखल टटायल रहनि, ओहिमे भरि कऽ दूध भऽ गेलै, एकदम फोहारा भऽ कऽ दसो सूत फूटि कऽ आ रोहित दासके मुँहमे दूध चलि गेलनि। आ मलाहिन जे रहथिन से कनिके दिनके रहथिन आ बाल बियाल रहथिन, बच्चा भेल रहनि, हुनकर जे स्तनमे दूध रहनि सभटा सूखि गेलनि। एहि तरहे रोहित दास बेटा अहाँके से हिनका भेलनि। रानीके अपन बेटो भेट गेलनि, राजपाट भेट गेलनि। आओर एहि कथाके सार की छै? जे पहिले भेल आ पाछाँ भेल से सभके हुए, आ जे बीचमे भेल से किनको नहि हुए। जे पहिले भेल आ पाछाँ भेल से सभके हुए, आ जे बीचमे भेल से किनको नहि हुए। एहि बीचमे कथामे अगर कतहु छूटल हैत किछो तऽ सभगोटा जरूर माफ करब। आओर अहाँ सभके केहन लागल कथा जरूर सुनब आ सभके गोर लागै छी। धन्यवाद।